एहने एहने वीडियो सब अहाँके मोबाइलमे सबसँ पहिले आबै, ताहि दुआरे ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब करू आ ई बेल आइकनके भी दाबै लए नहि बिसरब। धन्यवाद। बुढ़बो के मन खराब छै, बुढ़वा लए नहि गेलियै भोरसँ, की कहतै बाबू बाबू। आ बुढ़वा बजो नहि सकै छै, बाप रे बाप रे कते बोखार छै बाबू, बाप रे बाप, देह तऽ एकदम धीप का आगि भए गेल छै, कते बोखार चढ़ि गेल छै बाप रे बाप। भोरसँ बुढ़वा लग नहि एलियै, बुढ़वा तऽ खिसिया गेल छै एकदम मीठा। बाप देखी देह कते गरम छै। मन तऽ यऽ ससुरारि जाइके, बुढ़वाके मन खराब छै, केना कऽ जेबै आ ससुरारि जेबै? आब गरीब छियै, बुढ़वा लए दबाइयो लाबबै जाइ छै, ससुरारि छै, ससुर आरसँ पैसा ठकबै आ बुढ़वाके दबाइयो कए देबै। कनि जाइ छियै नीक निकुत खेबो करबै। आब कहतै कि जमा आयल छै तऽ मौस माछ तऽ लाबबे करतै, 2-4 दिन रहबै आ डटि कऽ खेबै आ पैसो कुछ मुछ ठकि कऽ चलि एबै। बुढ़वा के देख रहल छै, बाप रे बाप कते एकदम से देह गरम छै। कथी करै छियै? बुखार कम नहि भेलै? कहाँ भेलै? बोखार तऽ एकदम पूरा बोखार छै लगल, एकदम देह कते गरम छै, पैसा नहि छै एकोटा। आब कोनो तैं हम कहैत रहियै, हमरा तऽ घर जायके मन रहै। कतऽ अहाँके अपन घर? हँ, कते महीना भए गेल नहि गेल छियै। बाबूजीके मन ठीक रहतै तऽ जैतियै ने। एकटा काम करू ने। कथी? बाबूजीके ताबत कहि दै छियै सब कुछ आ अपनो आर कहै छियै चलू आ जेबै तऽ कुछ मुछ पैसो कौड़ी भए जेतै आ की कहै छै अहाँके भेटो घाट कए लेबै आ चलि एबै, हेतै ने? सएह कहलियै, बहुते दिन भए गेलै पप्पाके नहि भेटल, भेट लेतियै। अहाँ पापा के एते सुरता जे हमर पापा के देखियौ बोखार लगल छै कते, से कहू तऽ। तऽ नहि जाउ ने तऽ। अहाँ चलू चलू, आब अहाँके मन दिल छोट करबै तऽ आब ई नीक वाला बात नहि छै। चलू जे अहाँ बजि देलियै तऽ एहने चलू। हालत मे छोड़ि के जेबै? छोड़ि कऽ नहि जाइ छियै, आब बुढ़बा के कहि दै छियै, सब कुछ कहि दै छियै आ ओना से एबै ने तऽ दबाइयो कीन लेबै, देख लेने छियै, दबाइयो कीन लेबै। साँझे तक मे चलि आयब की? साँझे तक मे चलि एबै? हँ। हे भोर मे एबै। पापा के मन खराब छै, नहि बुझै छियै? साँझे तक मे चलि अबै, चलू। ओहिठिना रहबै तऽ कुछो खेबो करबै, नीक नीक चीज खियात न, खियात न, ओते अहाँ चिन्ता जेबै किया घर करै ढुकि छियै? जेबै, हमरा दुआरि पर छोड़ि देबै तऽ कहबै घरमे मौस माछ कनि एक महीना भए गेल छै नहि भेल। हँ हेतै, ए चलू। गोड़ो टा लागि लिअ कनि हमरा बाबू के। बाप रे बाप, पापा अपना के कहि के जाउ ने तऽ नीक से तऽ बजू ने। ले गोड़ लग छौ बाबू, बुझली ने, हम आबै छियौ। की हम कहै साँझ छै? तकमे चलि आयब की? हँ, साँझ तकमे चलि एबै, टेंशन नहि नहि। साहब, अहाँके लागी दबाइयो ने नहि आयब। हँ ठीक छै, चलू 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 चलू, आगाँ चलू, लए लेबै आ चलि जायत। जल्दी चलू ने। बाप एते कोन लोग औगते ले। हँ तऽ साँझ तकमे घुरे पड़तै ने। ए रास्ता में हमरा बड रोद लग गेलै, कोन ना गाछ वृक्ष में चलो ने आराम। बोलै छै केना जेना राजा के बेटा, ई राजा के घर में नहि जन्म लेला। जाउ, जाउ। चलू जल्दी यौ, नहि रिसाम, चलू ने चलू ने। कहै छै रौद लगै छै तऽ यहाँ तऽ खाली अथने मना रहै छै। एते गरीब किया भेलियै तऽ छाता नहि लेला, गाड़ी नहि लेला? अहाँके तऽ भागमे तऽ गरीब में लिखल छल तऽ हम की करब, लिए कहू तऽ। सब दिन तऽ कोइ ने कोइ फलतुआ पकड़ाइए जाइ छलै, कोइ गाजा मांगे लए आबै तऽ कोइ धान मांगे लए आबै तऽ तहू भाँजा काम करा लै छलियै। आइ तऽ एकोटा नहि एलै। आब केना हेतै आ नहि हेतै, बुझाइ छै अपने ने कहीं करऽ पड़ै। देखै छियै बाप रे, माल जाल के गोबर करसी कुटी सानी सब कथी भेलो बाबूजी? गोर लागै छी। हँ नीके रह दैया। हँ। मन पड़ि गेल बहुते पड़ि दिन गेलै। पर। बाबू बाबू छियै, गोर लगै छियै बाबू। नीके रह नीके रह। की समाचार छौ ने नीक? समाचार बाबू बहुत नीक छै। आ कथी देखी भेलो? कथी लए बाप बाप करैत रहो? की करबै, एते धन माल देखी तऽ घर दुआर केना भए गेलै, कोइ करनहार नहि छै। दुआरि पर ओते माल जाल छै, ओकरा कुट्टी सानी खियनहार नहि छै कोइ। दैया तऽ तहूँ ओते दूर से एलही, भूख लगल हेतो आ हमरा कहै छै तऽ भूख भनसा नहि लगले भेल छै। छै, कहली ससुरारि मे नीक निकुत भेटतै, बुढ़वा तऽ दोसरे भनसो छड़की नहि लगा भेल छै रहल तऽ जाउ की कनि हेतै? घर नहि से भनसा करिह, अपने रोग खेबै। हे गो बाबू, ओते दूर से आयल छै, पकबे पड़तै। ले ले, पका दै छी, हमरा बहुते भूख लागल छै। तऽ जाउ जाउ जाउ, कहै भनसा छलियै करिह जाउ। जे बाबुल जाइ छियै, एखन धरि भनसो नहि भेल यऽ। आब की करबै तऽ आदमी नहि छै तऽ भागि गेलै, नहि तऽ पापा लग पाकल नहि रहै खाना। घरोमे आ घरोमे कहलियै कनि खा दिअ आ चलू चलू गाम जाइ छियै। रुकू ने यौ, पका दै छी, खा लेब, एते खा लेब, भेल ने? दिमाग खराब करै अच्छा छै। लिअ जाउ, हम तऽ बुढ़वा से गप करै छी। करू करू। हम तऽ कहै छलियै कोइ नहि हेतै, लेकिन बुझाइ छै जे बोहनी भए गेलै। आब हम ककरा ताकऽ जेबै? दैया एलै, ओना भनसा भात करै छै, तब हम मेजबानेसँ एना ओना काम करा लै छी। बाबू। हाँ कह आबऽ बैठऽ। की समाचार छै बाबू? बड़ बढ़िया छै सब समाचार तऽ नीके छै। आ देखै छह ने एते धान माल टाट फरक सब उजड़ि गेल छै। हे तऽ जाइ छलियै कहने रहै उ उ ओहि टोलके नहि छै उ सुटकुनमा। हाँ। ओ अथी भुटकुनमा। हाँ हाँ से कहैत रहै टाट बान्है लए जेबै आ नहि एलै तऽ एक रति मतलब से जे ई टाट बा देखै छह ने सब टाट फरक उजड़ि गेलै। एक रति टाट कनि बान्हि देतह ने ताबे दैया भनसा करै छै तब दुनू बापूत खा लेब। टाट बान्हि देबै? हँ। हमे बान्हि देबै? तऽ के बान्हि देतै? ई बैग तैग राखि ने धान बाबू अपना कहै छै। एहिटा के आ जमाए के जे कहै छै जे टाट आर बान्हि देलै, ई काम नहि नीक। हमरा सुनऽ ने कहै। हम अपना घरमे तऽ करबे ने करै छियै। नहि करै छह ने। आ हम तऽ बूढ़ भेलियै, हमरा पैरुख छै आ दै छै माल जाल कते हगना छै। एक रति गोबर काट के था देखै। गोबर लोग देते शोषणे लेल छी, गोबर केना काट? अरे अखनी कोई थोड़ी ही देखै छै। हैया ओहिठाम कोदर छै, हमरा होइ छै। आ बाबू छोड़ा नहि बाबू जेतै हमरा से ताबे। नहि करो, गोबर केना के हम उठेबै? की हेतै, कोई देखै छै ताबे दैया भनसा करै छै, खूब प्रेम से खेबै दुनू बाबू। लिए जाओ जाओ जाओ। आ हमरे अगर लोग देख जेतै तऽ कहतै फल्ला के जमाए गोबर उठबै नहि छै। चिंता ना माता घुरि के काम करिहन तऽ ओते लोग के कहे के जरूरी छै जे हम फलना के जमाए। लिए जाओ जाओ जाओ, बैठू अहाँ। ले जाओ। ओना से आबऽ। जाओ। ये लिए मन सुआल ससुरारि आ ई बुढ़वा धरायल गेलियै मौस मास ससुरारिमे लाबते पाहुन आयल। ये मौस लाबितियै, माया ठाठ से खेतियै, आराम करतियै, फेर अपन जैतियै। मौस की लाबते? हे ई टाट, हे उ फरक, हे ई गोबर, ई सब चीज हमरा धरा देलकै आ कोइ छै नहि बुढ़वाके। आब करबै की? कोदारो देखी कतऽ छै। तोरो ने जगह भेटै छौ कतौ। जने हमर ससुर तेने कुत्ता, दुनू तऽ एके छी। सुतल जे केने ना पेटकुनिया पड़ि गेल। कतऽ कतऽ राखने छै एको गो हमरे धरा देलकै। लोग देखतै की कहतै? कहली जाइ छै ने मौस माछ हेतै या मौसके बदलामे ई हैग हैग भरै छै। अखन से जे उठेलियौ उठेलियौ, अखन से तू हगबी तऽ गाड़ीमे टेप साटि देबौ से बुझि ले तू कि ई काम हमरा करऽ पड़ै छै। महादेव बाबा गोड़ लिख के कहै छै, अखन से तू नहि हगिए। गोड़ लिख के कहै छै, खैर खैर हगिए से कहै छै। सब काम हमरे करऽ पड़ै छै। ओ सब जाइ छै, ओहि पर करबो। अखन तो नहि हगिया, से चला दै छै, नहि हमर गप बुझि गेलै। ताक हगतै ई उ कतऽ हम की करबै? हे जेना कुटिए यौ काटैत सुनू रहबै। यौ, खाय लए आनलू। खाय लए लागलियै? ई कथी छी? यौ इहो भेट गेल ने, बहुते भेट गेल। कुछो नहि छै घरमे यौ, कुछो नहि छै। इएह कनि मुरही रे पन्नीमे राखल सेहो भेट गेल। मतलब हे कहै छलियै जे हमर बाबू धनिक छै, एते छै एते, हम गरीब नहि छियै। हमरा कहै छलियै एते दिना। की जाने कोन भिखमंगापन लागल छै हमरा थाहे नहि लागल। घरमे कुछ नहि छै यौ। सुनू साफे जल्दी- नहि छै। हँ, हम कहै आ छी कि भूख से हम देखियौ एकदम दिमाग खराब भए गेल। हे ई खा लिअ कहिनो के। अइ जल्दी हमसब भागि जायब। अइ हाँसा अंडा कतऽ से लाबलियै? हाँसा अंडा नहि छियै, टमाटर छियै। टमाटर छियै, लगै छै ओहिना लाल जकाँ। खाउ खाउ, खा लिअ। की कहब, नौकर के तहाज बना देने छै। इहो भेट गेल ने, बहुते भेट गेल। एलियै ससुरारि, कहलियै जाइ छियै खेबै, मांस लाबतै, ओकरा एकदम गरम मसाला मारतै। मौस की घर में नून तक के आफत ये, मौस तब दूरे के बात ये। पहिले हमरा लागैए कतरनी कुछो चाउर नहीं खाइ छियै घरमे, कतरनी ये। तऽ पहिले चाउर। नहि खाइत रहियै? नहि खेने छलियै? मम्मी रहै तऽ की की नहि खाइत रहियै? ई करिया कथी देने छियै? अच्छा। खाइयो तऽ, अहाँ खाइयो ने। मेजबान। आब खाइतो कला जे छै, आब किछु आओर ने कहि। की कहलियै बाबू? कहलियै लोग तऽ नहि भेटै छै आइ काल्हि, की करबै? आ ओहि पछिबरिया खेतमे धूर टूटि गेलै बड़ी दूरा। गेल छलियै कोदारि लए कऽ, हमरा बुते नहि भेलै। कनिए खाय ले आ चल ओहि धूरके बना लेबै ने। साँझ खना नहि हेतै तऽ आधा किलो 1 किलो मौसे लाबि लिअ, दुनू बाबू बना कऽ खायब। धूर बनेबै आ नहि हेतै तऽ लाबि लिहे माउस। अगर मतलब अपना जेबीसँ लाबि कऽ मौस आ बुढ़बोके देबै, अपनो खेबै। एहिसँ पहिले एहन काम नहि करबै। हमे जा रहल छी अपन घर। माँ, कोना गेलियै? चलू चलू। चलू। हँ, चलू। ए। की भेल? जाइ छै, बुढ़बाके मन खराब छै, बुढ़बाके मन खराब छै, बुझलियै? खइयो न खेलहा। जलखै, ई जलखै अहीं खा लेब, बुझलियै ने? ई जलखै अहीं खा लेब। लियौ ने, हाथोमे लियौ ने, रस्तोमे। ए, चलू। ए, चलू। रहा ना हो। नहि रहब, हे, नहि रहब। आब रे, कते मुश्किल से तऽ एकटा ओहो मेजबान एलै। कहलियै कोनो कोनो काम करेबै आ सोहो भागि गेलै। की करबै बाबू, छुछा के छुछे रहि गेलियै से ना। जा हे भगवान।